भारत भगवान की जय हो। श्री निम्बार्क भगवान की जय हो। श्री द्वादशाचार्यन की जय हो। श्री अष्टादश भक्तन की जय हो। श्री हरिव्यास देवाचार्य जी महाराज की जय हो। परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान द्वाराकाद्याचार्य अनंत श्री विभूषित जगत गुरु निम्बार्काचार्य श्री मुकुंद देवाचार्य पीठाधीश्वर श्री राधेश्याम शरण देवाचार्य जी महाराज की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। परम पूज्य महामंडलेश्वर श्री किशोरी शरण देवाचार्य जी महाराज की जय हो। श्री हरिव्यासी मिथिला नगर खालसा की जय हो। श्री मुकुंद देवाचार्य पीठ खालसा की जय हो। श्री मिथिला कुंज धाम की जय हो। परिक्रमा मार्ग की जय हो। श्री राधा मोहन भगवान की जय हो। तीर्थराज महाप्रयाग की जय हो। संगम त्रिवेणी की जय हो। उपस्थित समुपस्थित समस्त संत भगवान की जय हो। समस्त भक्तगण की जय हो। आज के आनंद की जय हो। श्री चारुशिला सखी स्वरूप श्री हनुमान जी महाराज की जय हो। आज के आनंद की जय हो। राधा रानी सरकार की जय हो। श्री लाडली महाराज की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम रास रासेश्वरी व्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान का दिव्य चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा मोहन भगवान का बारंबार वंदन करें। श्रीमद् भागवत भगवान का बारंबार वंदन करें। व्यास भगवान, सुखदेव भगवान, समस्त संत जन, भवानी शंकर भगवान का बारंबार वंदन करें। पतित पावनी श्री गंगा महारानी, जमुना महारानी, सरस्वती महारानी, एहि अद्भुत तीर्थराज प्रयाग के रज के बारंबार वंदन करैत समस्त भक्तजन, समस्त संतजन के चरण कमल में मस्तक राखैत श्रीमद् भागवत कथा महापुराण कथा सप्ताह के आइ चतुर्थ दिवस में सब गोटे प्रवेश कऽ रहल छी। महामंडलेश्वर सरकार के आदेश भेलनि जे आइए जन्म उत्सव भगवान के मनाओ। पहिलुक दिन समय के अभाव में महात्म 2 दिन कथा भेलै, तो सोचलिए जे पंचम दिवस भगवान के जन्म, लेकिन मूल में छै चतुर्थे कृष्ण जन्मनि, 4वें दिन भगवान के जन्म हेबाक चाही। और आचार्य चरण के आदेश तो सर्वोपरि, ताहि दुआरे सरकार के आदेशानुसार एहि व्यासपीठ से सब गोटे श्रीमद् भागवत कथा के आनंद लऽ रहल छी। थोड़ा हल्का, एको कम, हल्का गीत के टाइम बढ़ाना, हल्का। राधे। हम निश्चित रूप से बड़भागी छी, एहि भाग्यक वर्णन केनाइ संभव नहीं छी। सारद शेष सकहि नहीं गाई, एहि भाग्य के वर्णन ओहो नहीं कऽ सकै छै। राम न सकहि राम गुण नाम गुण गाई। तो ओ अलौकिक देखियो, 24 घंटा नाम कीर्तन सुनै लए भेट रहल है। कहत सुनत सब कर हित होई। कते भाग्य छै, सुतलो में कखनो नींद टूटत नाम, उठैत बैसैत खाइत ई भगवान, ई हमरा के सरकार के ई प्रकल्प छनि जे जीव के कल्याण केना हेतै। लोक के लगैत हेतै जे ई सब किया भऽ रहल छै। भक्तमाल में एकटा प्रसंग अबै छै, एकटा मुसलमान गेलथि बाथरूम शौच करे के लेल, ताबे पाछू से आबि कऽ सुग्गर मारि देलकनि। बन सुग्गर, ओकरा दांत होइ छै नमहर, पीठ में भोंकि देलकै। तऽ मुसलमान सब सुग्गर के हरामी कहै छै, हराम कहै छै। ओ अहाँके पकड़ने पीठ एलै अपना कनिया कहै लए, हराम ने मार दिया, हराम ने मार दिया। किसने मार दिया? खसि पड़लै, मरि गेलै। यमराज के दूत एलखिन पकड़े के लेल, जहाँ की पकड़थिन गट्टा, भगवान के दूत आबि गेलखिन। अंत समय में एकरा मुंह से भगवानक नाम निकललै। यमदूत कहलखिन अहाँ सबके कोन व्याकरण है यौ? कखन ई भगवानक नाम लेलकै से हमरा कहू तऽ। ए सुग्गर मारलकै हराम हराम। भगवान के दूत कहलखिन ओहि हराम मे ह आराम, ओहि हराम मे भगवानक नाम रहनि राम। तऽ भगवानक नाम तऽ कहुना के कहबै तऽ कल्याणे हेतै। भाय कुभाय अनख आलस हूँ, भाय कुभाय नाम जपत मंगल दिश बस हो। भगवान के नाम भाव अभाव कुभाव स्वभाव प्रभाव कहुना के लेवे, आलस्यता में लेवे। भाई कुभाई अनख इच्छा नहीं है। अब किछु व्यक्ति एतऽ जबरदस्ती बैसल हेतै, समधिन एलखिन तऽ समधिन गट्टा पकड़ने आबि गेलखिन, चलू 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 मोन, लेकिन समधिन जोड़ कऽ देलखिन जाइए टा पड़त। केना जायब, हम तऽ बूढ़ भेलहुँ। कोनो बात नहि, हम लऽ कऽ जायब। नहि होइ छै ने, प्रोटोकॉल के चक्कर में लोग फंसि जाइए। तैयो कल्याण छै। वाल्मीकि रामायण के महात्म वर्णन छै जे एकटा चांडाल जीवन में पापेटा केलकै, ओ धर्म नहि केलकै कहियो। ओ चांडाल अपन पत्नी के मारि देने रहै आ चांडाली अपना बर के मारि देने रहै। आ जंगल में भटकैत भटकैत दुनू के भेंट भेलै तऽ ब्याह कऽ लेलक। जवानी में तऽ खूब सुख भोग केलक, बुढ़ारी जखन एलै तऽ बड़ा कष्ट हेबऽ लगलै। केना पाप करते, पापो तऽ जवानी में ने, बुढ़ारी में की करबै। एहन स्थिति भऽ गेलै ओकरा जे अन्न अन्न के लेल व्याकुल। एक दिन कहुना के घुसके घुसके दुनू प्राणी विदा भेल, वशिष्ठ जी के आश्रम के देखलकै। चैत के महीना रहे, सत्संग होइत रहे, राम कथा होइत रहे वशिष्ठ जी के आश्रम पर। ओकरा भेलै जे एतेक जे भीड़ एतऽ छै ने, एकर मतलब एतऽ भंडारा के व्यवस्था सेहो हेतै की, एकर ओरियान तऽ पहिले। भूखे भजन न होई गोपाला ले लो अपनी। बैस गेलै तऽ अपन मोन नहीं रहे, भोजन द्वारे बैसल रहे ओ। आब की करते भाई, भोजन में समय छी एखन, भंडारा में तऽ बैस जाइ छी, अपन बैस गेल। ओहि दिन जे सुनलकै तऽ ओकरा रस लागि गेलै, जीवन में पापे टा केलहुँ पुण्य। अंत में भोजनो प्रसादी खूब भेटलै। कहलकै ई तऽ बढ़िया बात छै भाई, कतहु सुनै लए भेटै छै आ भोजनो भेटै छै। आब रोज आबऽ लागल। 9 दिन कथा सुनलकै ओ, भंडारा पेलकै प्रसाद। 10म दिन मौत भऽ गेलै ओकर। और केने की रही वेश्यावृत्ति, गौ हत्या, ब्राह्मण हत्या, जीव हत्या, शराब पान, सब चीज। लेकिन केवल 9 दिन कथा सुनला के बाद जखन ओकर मौत भेलै तो भगवान अपना धाम से विमान पठा देलखिन ओहि चांडाल चांडाली के लेल, और दिव्य विमान पर बैस के धाम के प्राप्ति कर। ई छियै सत्संग। सत्संगति संसृति कर अंता, सत्संगत संसृति कर अंता, पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। सत्संग की करै छथिन माताजी, संस्कृति के चक्र के समाप्त कर दै छथिन। संस्कृति मने संसार के जे आवागमन के जे चक्कर छै ओहिसँ मुक्त कऽ दै छथिन। बहुत कष्ट छै भाई। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम आ तदपि न मुंचति आशा छन्नम। आशा ई लोक नहि छूटै छै, ई आशा बाकी रहि गेल। एना हेता तऽ ई करितौ, एना हेता तऽ ई करितौ। आशा ही परमम दुखम नैराश्यम परमम सुख। आशा परम दुख छियै आ निराशा परम सुख छियै। ककरो से आशा नहीं। आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे और नाता एक राम जी से दूजी नाता तोड़ दे। भगवान के संग संबंध के जोड़ दिया। चलते फिरते उठते खाते पीते हंसते गाते रोते सदा सर्वदा भगवान के परम मंगल में, कल्याण में, आनंद में, रस में, दिव्य में भगवान के मंगलमय नाम को अपने कंठों का हार बना दीजिए। जीवन चकाचक, नहीं तो पकापक तो होना ही है। देवहूति मैया कहै छथिन, अहो बत्सोपचतो गरियाण यज्जिह्वाग्रे वर्तते ना तुभ्यम ते पुस्तपस्ते जुहु शश्नुरार्या ब्रह्मानुचूर्णा गृणन्ति एते। हे भगवान, अहाँ धन्य छी, संपूर्ण जगत के रचयिता अहीं छी, रचना अहीं करै छी। अहाँके जे मंगलमय नाम है ओ कते पवित्र छथिन। कहलखिन जिनका जिहवाक अग्रभाग पर अहाँके नाम रहै छै नाम, ओ व्यक्ति कते पवित्र छथि। यदि चांडालो छथि और यदि जी से भगवान के नाम राधे कृष्ण सीताराम निकल गेलनि, तऽ कहलखिन महाराज ओ परम पवित्र भऽ जाइ छै। ओ व्यक्ति यदि तपस्या नहि करै छै तैयो तपस्या भऽ गेलनि, वेदक अध्ययन भऽ गेलनि, हवन भऽ गेलनि, तीर्थ स्नान भऽ गेलनि और सदाचार के पालन भऽ गेलनि। आ भगवानक नाम से प्रेम नहि आ डुबकी मारैत रहू करकरा गंगा मैया, भगवानक नाम से प्रेम नहि, सब व्यर्थ निरर्थक छै कि नहि? निरर्थक। बगुला भरि दिन में यदि 25 बेर स्नान करत की फायदा हेतै? भूख लगतै तऽ दौड़तै ओतै कतऽ जैसे प्रेम छै ओकरा की। हंस श्वेत बक श्वेत को भेद बक हंसयो। कहलखिन बगलो उजर हंसो उजरे होइ छथिन, होइ छथिन ने? बगुला के रंग से होइ ने, हंस के रंग से होइ ने। कहलखिन अंतर की? तऽ क्षीर नीर विवेकी तू हंसो हंस बको बकह। हंस और बगुला के यदि जांच करवा के तो दूध दऽ दियौ आगू में। यद्यपि दुनू के ड्रेस कोड एके रंग छै, नहीं देखैत हेबै गंगा के कात में जे सब नहियो माला लेने छथि, जे सब नहियो भजन करै छथि और करकरा के दै छै, मुँह कान में चानन लगा दै छै, चारू दिस भगत बना देलक जाइ छै। भगत ने की भगत, बगुला भगत। कहलखिन ई फेर कखन अपन रूप रंग चेंज कऽ लेता तकर कोनो ठीक नहि है, अखन सेल्फी लै दुआरे ई अपन मुँह कान बना लेलै, कियाकि फोटो देखे नहि छनि जे हमहूँ आयल छलियौ कुंभ स्नान करै लए। नहि जा कि महाराज मौसम बदलते तो रूप बदल गए, गंगा कात गए तो गंगा दास हो गए, और जमुना किनारे गए तो जमुना दास हो गए, और जब घर गए तो घरवाली के दास हो गए। बात खत्म। कहलखिन एहन दास बन के कोनो फायदा नहीं, दास बनू तो भगवान के, राधा रानी के। किनकर दास बनू? राधा रानी के दास बनू। ताहि दुआरे भगवान के नाम अत्यंत श्रेष्ठ छथिन। ई भक्ति छी, नाम जप करू एकदम एकांत में बैस के। शबरी मैया के समय में भगवान के अवतार भेलै भक्तिमती शबरी मैया। आइ हम कतऽ कतऽ से कुंभ में लोग के हैं, देखियो किछु व्यक्ति तो पैदलो गाम पर से एलखिन हैं, किछु एहन महात्मा छथिन जे दंड प्रणामे दैत एलखिन हैं। शबरी मैया के ज्ञान रहे 10,000 वर्ष के तपस्या, की ओ अयोध्या नहीं जा सके छलै? तऽ ध्यान से सुनबै कनी, कानक ढक्कन के खोलि के रुइया तुइया नहीं ने देने छी कान में, निकालि लेब। शबरी मैया अयोध्या नहीं जा सके छलै, लेकिन शबरी मैया के अपना गुरु के वचन पर विश्वास रहे। हे शबरी, अपना आश्रम में बैस के भजन करू, रघुनंदन सरकार अहाँ के ताकैत ताकैत एतै। भजन करे वाला, भजन करे वाली के भगवान के ताक नहीं पड़ी छनि। भगवान तकैत तकैत ओहि भगत लगमे पहुँच जाइ छथिन। आ जे भजन नहि करैए ओ छिछियाइत रहैए, एहि मेला से ओहि मेला, एहि मेला से ओहि मेला। ताहि दुआरे बड़ा सुन्दर बात कहै छथिन, तीरथ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा। तीरथ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा। देह पड़ी रह जाए यहीं पर, देह परी रह जाए यहीं पर, तो काशी और मदीना क्या। हरिना नहीं तो जीना, हरिना तो जीना क्या, हरिना नाम नहीं तो जीना क्या, हरिना नहीं तो जीना क्या। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, छोर विषय विष पीना क्या। हरिना नहीं तो जीना, हरि हरिना नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना। राधे। भूषण से सब अंग सजावे, रसना पर हरि नाम न आवे। भूषण से गहना, सब अंग झुमका, सजा, कुंडल, रसना से हरि नाम आवे। भूषण से सब अंग सजावे, रसना पर हरि नाम न आवे। भूषण से सब अंग सजा, शौक सिंगार से हरि नाम न आए। रसना पे हरि नाम न आवे। रसना पे हरि नाम न आवे। देह पड़ी रह जाए यहीं पर, देह पड़ी रह जाए यहीं। ऐ शरीर से अगर भजन नहीं, शरीर से उपकार नहीं तो शरीर व्यर्थ। देह पड़ी रह जाए यहीं पर, देह देह पड़ी रह जाए यहीं पर, तो कुंडल और नगीना क्या। हरिना नहीं तो जीना क्या, हरिना। नहीं गाइए तो प्रेम से, पीछे पीछे मस्ती में। हरिना नहीं तो जीना क्या, हरिना नहीं तो जीना। राधे। हरि बोल। भगवान बड़ा सुंदर बात कहि रहल छथिन। भगवान के भजन के लेल समय के प्रतीक्षा नहीं। कल करे सो आज कर, आज करे सो अब। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। ना जाने कब सिर चढ़ कखन आबि जायत काल एकर ठीक नहीं। कब सिर चढ़ बोले। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। काग सदा अपने सिर डोले। एनी टाइम एवरी टाइम ना अटैक। जाने कब सिर चढ़ बोले। हरि का नाम, हरि का नाम जपो निशिवासर। हरि का नाम जपो दिन रात। निशिवासर। इसमें फिर बरस महीना क्या। जकरा पतिया छोड़ेबाक रहै छै, साल में कहियो एक बेर पूजा कऽ लेलक। प्रायश्चित करबाक रहै छै, कहियो भगवती के पातर दऽ देलक। लेकिन एकटा वैष्णव के घर में रोज भगवान के पातरे पातर, रोज भगवान के भोग, रोज भगवान के पूजा। ई आन ठाम भऽ सकैए? नहीं भऽ सकैए। एक दिन जिनका लड्डू खुआ दैत हथिन लोग बजरंग बली के, तऽ बजरंग बली भरि साल टुकुर टुकुर आब कहिया खुआत। एक दिन पातिर पर भगवती रहि जथिन, 12 मास 365 दिन में 364 दिन चिन्नी खुआ कऽ एक दिन पातिर। लेकिन हमर भगवान केना नहि, हुनका तऽ रोज भोग लगै छै। जे बनतै से भोग भगवान के लेल भोग बनै छनि, प्रसाद बनै छनि। तैं भगत कहै छथिन, लोग पूछे की करै लए जाइ छी? भगवान लए स्नान करै लए जाइ छी। की करै लए जाइ छी? भगवान लए भोग बनबै लए जाइ छी। हरेक काज भगवान से जखन जुड़ि जेतै ने, तो बनि जेतै भक्ति योग। आ नहि अपना लेल करबै या अपना लए खेनाइ बनबै लए जाइ छी, ओ कर्म योग हेतै। कर्म योग हेतै तऽ त्रुटि हेबे करतै। ओकर दोष कर्ता के लगै छै। ओकर दोष ककरा लगतै? ट्रक के ड्राइवर ट्रक के लऽ कऽ जाइ छै ने, आ यदि कतहु एक्सीडेंटो भऽ गेल तऽ मालिक पकड़ै छै, ट्रकक ड्राइवर नहि। ओकर सीज हेतै, अपन रहत अपने पकड़ा जाय। ताहि दुआरे भगवानके भजन जे छै रोज करबाक छै, दिन तका के नहि। एहि लेल दिन तकबैके काज नहि छै। लेल ई नहि मोन बनेबाक छै आब करबै कनि दिनका बाद, अगिला कुम्भ एहि बेर नहि भेलै, ओहिसँ पहिले कहिया यमराज अटैक कऽ देता तकर कोन ठीक है। हरि का नाम जपो निशिवासर, इसमें फिर बरस महीना क्या। हरि नाम नहीं तो जीना, हरि नाम नहीं तो जीना। हरि बोल। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। ओ अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में। इसे छोड़ विषय विष पीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे कनि प्रेम से। श्याम राधे राधे, मस्ती में। कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। ओ अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना। हरि नाम हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना, हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि नाम नहीं तो जीना, हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि नाम नहीं तो जीना। भगवान कहै छथिन भगतिवंत अति नीचो प्राणी, मोहि प्राण प्रिय असमम बाणी। अहाँ बड़ पैघ कुलमे जन्म लेलहुँ ताहिसँ अहाँके खासियत नहि, ताहिसँ प्रतिष्ठा नहि बढ़ि जायत अहाँके। अहाँ लगमे बड़ धन अइ ताहिसँ अहाँके प्रतिष्ठा गौरव नहि बढ़त। संत समाज देव समाजमे नहि बढ़त अहाँके प्रतिष्ठा। कथीसँ बढ़त? भगवानके भजनसँ। भगवान किनका प्रिय मानै छथिन? भगवान कहै छथिन जे हमर भजन करैए, जे हमर भगत अइ, ओ हमरा प्रिय अइ, चाहे ओ नीच से नीच कुलमे किया नहि जन्म लेने। भगतिवंत अति नीचो प्राणी, मोहि प्राण प्रिय असमम वाणी। भगवान कहै छथिन हमर ओ प्राण प्रिय, सदन कसाई प्राण प्रिय भऽ गेलखिन, शबरी मैया प्राण प्रिय भऽ गेलखिन, भेलखिन कि नहि? सपच वाल्मीकि प्राण प्रिय भगवान के भऽ गेलखिन। ताहि दुआरे रूप यौवन संपन्ना विशाल कुल संभवा, विद्याहीना न शोभन्ते निर्गंधा इव किंसुका। हितोपदेश में कहै छथिन अहाँके रूप बड सुन्दर ताहिसँ अहाँ श्रेष्ठ नहि भऽ जायब, अहाँ लगमे जवानी अइ ताहिसँ श्रेष्ठ नहि भऽ जायब, उच्च कुलमे जन्म भेल ताहिसँ श्रेष्ठ नहि भऽ जायब। जेना पलाशके फूलमे सुगंध नहि होइ छै, भगवानके नहि चढ़ै छै, पलाशक बड़ा भयंकर गाछ होइ छै, गेंदा गाछ कनिए टाके होइ छै, लेकिन ओ फूल भगवानके चढ़तै की? गलत कहै छी? एक बेर राधे राधे कहियो प्रेम। कार्ड चाही। कलयुग केवल नाम आदमी चलत।